बहुत घर में पति पत्नी अनुकूल नहीं मिलते हैं, प्रतिकूल भी मिलते हैं। बहुत ऐसे घर हैं पति से पत्नी दुखी है, कहीं कहीं पत्नी से पति दुखी है। विचार कीजिए। लेकिन हरिश्चंद्र और सेपिया दोनों का विचार, व्यवहार, बोली, रहने वृत्ति, खान पान अनुकूल, प्रेम, कभी जीवन में लड़ाई झगड़ा नहीं। आज बहुत जगह प्रतिकूल भी है। एक आदमी के बियाह होले, पत्नी अयलै तो पत्नी बीए फाइनल रहे, पढ़ली लिखली। आब जते अयतै ने लगभग अंगूठाक निशान तो लगभग नहीं अयतै। कहना लोग जगी गेलै, लगभग लोग पढ़ी रहे। तो लड़की रहे बीए फाइनल, पढ़ली लिखली, बीए फाइनल रहे। ससुरारी अयलै ने तो सवेरे जगै ने, सास भाई अंगना बोढ़े, बर्तन मलै, खाना बनाय दे, देहोमे रौदा लागे तब पुतहु उठे, उठे नहाय ले, माथा कान बान्हि ले, परसी के खाय ले, दिन भर मोबाइल गिजिर मिजिर गिजिर मिजिर, यह काम। 3 साल ये नहीं करलकै। एक दिन माया बेटा कहलकै, रे बेटा कहनो कनिया आनले बेटा, नहि अंगना बोढ़े छौ, नहि खाना बनबै छौ, नहि बर्तन मलै छौ, कहीं कनिया नी अंगना घर बढ़तौ, कलो भनसा करतौ रे, मरीज हम करते करते। बेटा कहलकै, माय गे केना कहिए अंगना बोढ़े रहे, बीए फाइनल छै, एकटा बेटा भी धरती पर टेटे जन्म लेले। माय कहे रे बीए फाइनल रहे छै, अंगना नहि बोढ़े छै, बर्तन नहि मले छै, कलो भनसा नहि करे छै रे, कथी लए पुतहु आनलियै रे। बेटा कहलकै, माय गे तोही अंगना बोढ़े छै की दिक्कत छै, अंगना बोढ़े मे कोनो भीड़ भाड़ नहीं छै, आ बोढ़ी देलै कलो भनसा बना देलै तऽ की होतै, नहि बियाह होलो रे तऽ तोही ने करे रहे। माय कहलकै, रे तोरो बियाह नहि भेलो रहो तऽ हम करे रहियो, आब तऽ पुतहु अयलै वएह नहि करतै, सब दिन हमही करबै रे। बेटा कहलकै, माय गे नौकरी मिलै वला छौ ने, कते जगह देखै छै फार्म भरले छियै, अंग्रेजी में बढ़िया नंबर आनने छै। माया कहलकै, अंग्रेजी में नंबर आनो हिंदी में नंबर आनो, कहीं अंगना बढ़तो। कहलकै, नहीं नहीं अंगना केना बढ़तै। कहलकै, नहीं बढ़तो अंगना घर करतौ ने। तब संतोष बान्हि लेलियै, चलियो हमर कुर्सेला पुलो में जाके पढ़ल गमाय कथी ले रहबै धरती पर, जाइ छियै पुल है पर से कूदी जेबै। माय चली देलकै। बेटा कहलकै, रुक न गे, तो हमरा माथा में दर्द उठाय देलकै, कते अगवा के रसगुल्ला खिलेलियै, बोतल पी लेलियै, तब भांज बैठलै, आ तोही अब कहै प्राण त्यागी देबी। एक काम कर, हमहूँ केना कहियै अंगना बोढ़ै केना बढ़िया नंबर लऽ के एलो, सवेरे तो अंगना बोढ़िए, हम बोढ़नी छिनबो। तो कहिए हम्मे बोढ़बै, हम्मे कहबो हम्मे बोढ़बै, तब लाज लागतै ने, तब घरों से निकली बोढ़तो। माया कल के लाज तो नहीं है लगतो, लाज की लगतो? डीजे पर नाचे रहू सरस्वती पूजा में, कते लोग देखल को तो लाजे लगल। अब बताइए की लाज लगता? बोलिए प्रेम से श्री सदगुरु महाराज। आइए काल से देखबै यूट्यूब फेसबुक पर कते नाचलो जे पूरे देश में। चलिए हमारे सिंटू बिहारी तीनघड़िया टोला हरनहा से 101 रुपये दान स्वरूप में दिए हैं। बोलिए प्रेम से श्री सदगुरु महाराज। सवेरे माई अंगना बोढ़े रहे, बेटा के लान बोढ़नी अंगना हम्मे बोढ़बे, माया के नार हम्मे बोढ़बो, बेटा के माय सब दिन बोढ़लाई अंगना हम्मे बोढ़बे। माया कल के हे रे हमरा मारे दे, तब अंगना बेटा के लान बोढ़नी अंगना हम्मे बोढ़बे, माय के हम्मे बोढ़बो, हम मरबो न, तब अंगना बोढ़िए, चूल्हा लग जरना पहुंचा दी हैं, गैस वाला चूल्हा किनी दी हैं, कपड़ा खींचे वाला मशीन दे दी हैं, बीए फाइनल छो, बढ़िया नंबर लके लो। बेटा के लाने न बोढ़नी अंगना हम्मे बोढ़बे, माया के हम्मे बोढ़बो। हल्ला जे होले न, बेचारी के नींद गेले टूटी के, केवार खोली कैले बिगड़ले खूबे, तबा भोर है अंगना में हल्ला करे लगल, हमरा तो सूते देबो सूते देबो। 1:30 बजे रात तक फिल्म देखने रहिए, तनटा नींद पड़ले भियान के हल्ला करे लगल। सासु मां कल के कन्या नमक कथी हल्ला करबो, रोजे अंगना हम्मे बोढ़े रहिए, अइलो जन बोढ़नी छीन तो ही फैसला करहो न, हम्मे दै छियै बोढ़नी, हम्मे कहै छियै हम्मे बोढ़बो, बोढ़नी छीनै छै तो ही फैसला करू। पुतहुआ कल के फैसले छै, दे दो बोढ़नी, भियान है यही बोढ़ते, साँझ के तो बोढ़लो कर। बोलिए प्रेम से श्री सदगुरु महाराज। एकरा कहै छै बीए फाइनल।